हमरा नहि बुझाइ क्यों कि एकर भयंकर है सब। भाई भांग तऽ भेले छी। भयंकर है भाई। पिनाइए भेल ने। ई कहैया जे हम पढ़ने छी भयंकर। तऽ ई कविता छी पियक्कर, जे सब पियक्कर सदिखन फक्कर। वाह वाह वाह। जे बेसी पीबऽ वाला छथि, जे सब पियक्कर सदिखन फक्कर, ककरा पर देलियै ना कहा नित लगबैत ठेका के चक्कर। ठेका के चक्कर, वाह। पीब तऽ जीव कहैत घन चक्कर, पीब तऽ जीव कहैत घन चक्कर, घरक हालत बदसँ बदतर। वाह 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 वाह। लग में छै वाह वाह करियौ। आब ओ जहन 2 घूट पीब लै छथि कहियो काल के, तखन के जे 2 घूट लेत जखन ओ पीब, 2 घूट लेत जखन ओ पीब, विमान सँ तेज चलायत जीव। 2 घूट लेत जखन ओ पीब, विमान सँ तेज चलायत जीव। अच्छा। नाच करैत ओ चलत बाजार। अच्छा। नाच करैत ओ चलत बाजार, लाख करोड़क करत बाजार। मजरा में छिपल अछि एक राज, मजरा में छिपल अछि एक राज, पिबतै भिखमंगा भऽ गेल महाराज। वाह वाह वाह। मजरा में छिपल अछि एक राज, पिबतै भिखमंगा भऽ गेल महाराज। ई 2 घोट पीला के बाद के कहानी है। दुइए घोट के छै। आब 2 घोट से बेसी जल्दी पी लेता, हाँ, तब पीब लेत जँ पौआ एक, पीब लेत जँ पौआ एक, हाँ, बातै 10-20 के देत। पीब लेत जँ पौआ एक, बातै 10-20 के देत ओ फेक, कादो गीजत नाली आ खत्ता, कादो गीजत नाली आ खत्ता, बरदो के कहत बकरी के बच्चा। वाह। अब चीर ने देह उठत नहीं डेंग, चीर ने देह उठत नहीं डेंग, गरजत गरजत जेना हुआ भादवक बेंग। क्यों लतियोलक, क्यों लतियोलक लेलक झाड़ि, क्यों लतियोलक लेलक झाड़ि, ककी सकत ककी सकत पढ़ैत गाय। वाह वाह। हाँ, ओहन आदमी में एकटा गुण छै जे my बहिन अपन छल यार। My बहिन, एकरा हम गुण कहै छी जे my बहिन अपन छल याद, बाकी महिला सबटा बात। नहीं भेटन भोजन भरि पेट, नहीं भेटन भोजन भरि पेट, बेच लेला ओ सबटा खेत। खेत, हाँ। नहीं बाँचल आब कोनो आधार, नहीं बाँचल आब कोनो आधार, कोना के चलत घर संसार। हाँ, नहिए पढ़त बच्चा आबे, नहिए पढ़त बच्चा आब एक, चढ़ि गेल सब चुल्लू के भेल, चढ़ि गेल सब चुल्लू के भेल। जँ हँसऽ के बाद पहिने हँसिए लिअ तकर बाद नहि किछु है। कभी पाठ में तो लोग हंसबे करै छै, हंसे के वाह वाह। हां हां अपन दुर्गा पाठ होय त सब कहते हैं ध्यान से। नहिए पढ़त बच्चा आब एक, चढ़ि गेल सब चुल्लू के भेल। हाँ, मजरा पीब करे हुरदंग, मजरा पीब करे हुरदंग, लोक कहैत की लड़ब संग, की लड़ब संग। वाह। हाँ, मजरा पीब करैत हुरदंग, लोक कहैत की लड़ब संग। हाँ, सबगन सभ्यगण रहब कतेक दिन भाई, सभ्यगण रहब कतेक दिन भाई, करची काटि दिअ अहाँ दाइ। वाह। शराबक नाम जा भेटत छूट, चढ़ल रहत ओकरा से भूत। हाँ, समाज के छथि पैघ बेमार, समाज के छथि, समाज के छथि ई पैघ बेमार, सब चुप छी तैं गेल छथि अगधे। बिल्कुल। क्या टाका करची से दागा पड़ल। अगधे छोड़ब एक दोसर है ठार, छोड़ब एक दोसर है ठार, हाँ, तहन पीटब सब अपन कपार, अपन कपार। हाँ, सबगन। हाँ, ई दारू पीब के, दारू में कोनो तकलीफ नहीं छै, दारू पीब, हाँ, पीबू ने बेटा पानि। सदबे ऑयल ई सब जे छै पहला के पुला नहीं, सदबे सदबे ऑयल दारू के नाम, दारू के सदबे ऑयल दारू के नाम। हाँ, अच्छा नाम सबतरि कराई गामक बदनाम, गामक बदनाम। मधुशाला के करू विलीन, मधुशाला के करू विलीन लेलक बहुतेरो प्राण के छी। प्राण के छी। वाह। कविता खत्म। वाह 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 वाह।